हमर प्रिय देशवासी लोकनि, नमस्कार। हमरा सभक जीवनमे किछु तारीख एहन होइत अछि जकरा स्मरण करबा लेल कैलेंडर देखबाक आवश्यकता नहि होइत अछि। आइ 26 जुलाई एहने सन एकटा तारीख अछि। आइ कारगिल विजय दिवस अछि। ई दिन हमरा लोकनिकेँ गौरवसँ भरि दैत अछि। ई दिन हमरा लोकनिक अपन वीर जवान सभक अद्भुत साहसक स्मरण करबैत अछि। कारगिलक ऊँच ऊँच चोटी सभ, कठिनाह मौसम, दुश्मनक चुनौती, सभ परिस्थिति हमरा सैनिक लोकनिक सोझाँ छल, मुदा हुनक हौस प्रत्येक चुनौतीसँ पैघ छल। ओ माय भारतीक रक्षा लेल अपन सर्वस्व अर्पित कऽ देलनि। आइ कारगिल विजय दिवस पर हम समस्त वीर शहीद लोकनि आ वीर सैनिक लोकनिकेँ श्रद्धापूर्वक नमन करैत छी। संगी लोकनि, आजुक भारत अपन वीर लोकनिकेँ मात्र स्मरणेटा नहि करैत अछि, अपितु नव पीढ़ी धरि हुनक गाथा सेहो पठबैत अछि। एहि भावनासँ एहि वर्ष एकटा विशेष शौर्य विजय यात्रा निकालल गेल अछि। 14 जुलाईकेँ दिल्लीक नेशनल वार मेमोरियलसँ आरम्भ भेल ई मोटरसाइकिल यात्रा द्रासक कारगिल वार मेमोरियल धरि पहुँचत। एकर संदेश अछि one ride, one nation, one salute. ई यात्रा हमरा मोन पाड़ैत अछि जे राष्ट्र लेल देल गेल बलिदान कहियो विस्मृत नहि कयल जा सकैत अछि। मित्र लोकनि, आइ भारत अपन सैनिक सभक साहसक संग-संग अपन तकनीकी क्षमताकेँ सेहो निरंतर मजगूत कऽ रहल अछि। किछु दिन पहिने भारतीय नौसेनामे आईएनएस महेंद्रगिरी सम्मिलित कयल गेल अछि। ई आधुनिक जंगी जहाज भारतहिमे डिजाइन कयल गेल अछि, भारतहिमे बनल अछि। एहिमे 75% सँ बेसी स्वदेशी सामग्रीक उपयोग भेल अछि। ई आत्मनिर्भर भारतक बढ़ैत शक्तिक प्रतीक अछि। एहि मास DRDO Pinaka long range guided रॉकेटक सेहो सफल परीक्षण केलक। एहि सफलताक पाछाँ हमर वैज्ञानिक आ इंजीनियर लोकनिक सामूहिक परिश्रम अछि। 2-3 दिन पूर्वहि डीआरडीओ कुशा मिसाइलक सेहो सफल परीक्षण केलक अछि। संगी लोकनि, आइ रक्षा उत्पाद हो, रक्षा निर्यात हो वा मित्र देश सभक संग राजनीतिक सहयोग, भारत निरंतर नव ऊँचास दिस बढ़ि रहल अछि। एहि मासक आरम्भमे हम इंडोनेशियामे छलहुँ, जतय ब्रह्मोस आ अस्त्र मिसाइल सभ लेल एकटा पैघ समझौता भेल अछि। विश्वक भरोस भारतक रक्षा उपकरण सभ आ तकनीक पर बढ़ि रहल अछि। आउ, एहि कारगिल विजय दिवस पर हम अपन शहीद लोकनिकेँ नमन करी आ एकटा सुरक्षित, सक्षम आ आत्मनिर्भर भारतक निर्माणक अपन संकल्प आर मजगूत करी। हमर प्रिय देशवासी लोकनि, मोनक बात केर पछिला एपिसोडमे हम अहाँ सभसँ कैच द रेन अभियानक चर्च केने छलहुँ। हम आग्रह केने छलहुँ जे बरखाक प्रत्येक बुनकेँ सहेजबाक एहि अभियानकेँ जन आन्दोलन बनाबी। कैच द रेनक संदेश बहुत सोझ अछि। जतऽ बरखा खसय, जखन बरखा खसय, पानिकेँ ओतहि सहेजू। तेँ 4 जुलाईसँ देश भरिमे एकटा विशेष अभियान सेहो चलायल जा रहल अछि। एकर अन्तर्गत बरखाक जलक संचयन, ग्राउंड वाटर रिचार्ज, पुरान जल स्रोतक पुनर्जीवन आ वृक्षरोपणकेँ नव गति देल जा रहल अछि। हमरा प्रसन्नता भेल अछि जे गाम हो वा शहर, पंचायत हो वा सामाजिक संस्था, सभठाम लोकसभ बढ़ि-चढ़ि कऽ भाग लेलक अछि। कतहु पुरान पोखरिसँ गादि निकालल जा रहल अछि, कतहु इनार आ बावड़ीकेँ फेरसँ जीवन देल जा रहल अछि। बन्न पड़ल बोरवेल आब ग्राउंड वाटर रिचार्जक माध्यम बनि रहल अछि। मित्र लोकनि, मध्य प्रदेशक सीधी जिलामे प्रायः 1500 पोखरि बनाओल गेल अछि। नरसिंहपुरमे अमृत सरोवर सभकेँ सजाओल गेल अछि। महाराष्ट्रक नासिकमे पैघ मात्रामे जल सहेजबाक क्षमता विकसित भेल अछि। आंध्र प्रदेशक नंदयालमे सभ ग्राम पंचायत एहि अभियानसँ जुड़ल अछि आ पुरना पोखरि सभकेँ फेरसँ उपयोगी बनाओल गेल अछि। हमर शहर सेहो पाछाँ नहि अछि। छत्तीसगढ़क कोरबा, ओडिशाक भुवनेश्वर आ आंध्र प्रदेशक विजयनगरम एहि अभियानक उत्साहजनक परिणाम देखाइ पड़ि रहल अछि। आउ, हमहूँ अपन लग पास कोनो एकटा पोखरि, इनार वा बावड़ीक जिम्मेदारी ली। जलक प्रत्येक बुन्न बचाबी। आइ बचाओल गेल प्रत्येक बुन्न आबयवला पीढ़ीक भविष्यक सभसँ पैघ पूँजी अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, किछुए दिन पहिने ग्लासगोमे कॉमनवेल्थ गेम्स शुरू भेल अछि। प्रत्येक देशवासी भारतीय दलकेँ निरंतर अपन शुभकामना दऽ रहल अछि। हुनक कामना छनि जे सभ खेलाड़ी आ एथलीट उत्तम प्रदर्शन करथि आ लोकसभक हृदय सेहो जीतथि। संगी लोकनि, हमर युवा लोकनि हालहिमे खेलमे कतेको सनगर उपलब्धि प्राप्त कयलनि अछि। पी.वी. सिंधु बैडमिंटनमे जापान ओपनक पदवी जीतयवाली पहिल भारतीय बनि गेलीह अछि। हुनक एहि उपलब्धि पर सम्पूर्ण देशकेँ गर्व अछि। भारतीय महिला क्रिकेट टीम सेहो लंदनमे लॉर्ड्स स्टेडियममे अपन पहिल टेस्ट मैच जीतलक अछि। ई एकटा ऐतिहासिक विजय अछि। हमरा लोकनिक टीम 270 रनक पैघ अन्तरसँ ई प्रतियोगिता जीतलक अछि। मुदा ई गप मात्र एतबे सन नहि अछि। लॉर्ड्स केर नमहर इतिहासमे ई महिला लोकनिक टीमक पहिल टेस्ट मैच छल। 1983मे एहि मैदान पर भारत अपन पहिल क्रिकेट विश्व कप जीतने छल। आब हमर नारी शक्ति एतय देशक नाम रोशन केलक अछि। संगी लोकनि, किछु छोट प्रयास एहनो होइत अछि जे बहुत अर्थ रखैत अछि। हमरा केरलमे एर्नाकुलम केर साउथ चित्तूरमे खेलक एहने एकटा प्रयास दऽ जनतब भेटल अछि। ओतुका एकटा स्कूलमे संस्कृत क्लब अछि। एतुका शिक्षक अभिलाष जी बहुत अनुपम माध्यमसँ संस्कृतकेँ लोकप्रिय बना रहल छथि। एहि प्रोजेक्टकेँ अक्षर कंदुक नाम देल गेल अछि। एहिमे संस्कृतक अक्षर सभकेँ फुटबॉलमे प्रयोग होबयवला शब्द सभसँ जोड़ि कऽ सहज माध्यमे बुझाओल जाइत अछि। एहिसँ सिखबामे आनन्द भेटैत अछि आ संगहि खेलसँ लोकसभक जुड़ाव सेहो बढ़ैत अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, पछिला रवि दिन विक्रम 1 केर सफल लॉन्चसँ प्रत्येक देशवासी गौरवसँ भरल छथि। हम समस्त भारतीय स्पेस सेक्टरक एहि ऐतिहासिक क्षणक साक्षी बनलहुँ। ई प्राइवेट सेक्टर द्वारा विकसित भारतक पहिल रॉकेट अछि। हमर युवा इनोवेटर्स लोकनि से कऽ देखौलनि जकर कल्पना धरि मुश्किल छल। ओ गजब केर स्किल, पैशन आ पेशेंस देखौलनि। दीर्घ समय धरि हमर स्पेस सेक्टर निजी क्षेत्र लेल बन्न रहल छल। एहि सेक्टरमे रुचि रखनिहार बहुत युवा लोकनिकेँ अपन प्रतिभा देखेबाक अवसर नहि भेट पाबि रहल छलनि। युवा हितकेँ देखैत हम स्पेस सेक्टरकेँ प्राइवेट सेक्टर लेल फोललहुँ। आइ एकर परिणाम दुनिया देखि रहल अछि। संगी लोकनि, हमर युवा संगी विज्ञानमे सेहो भारतक माथ ऊँच कऽ रहल छथि। साइंस ओलंपियाड दुनियाक सभसँ महत्वपूर्ण प्रतियोगितामे सँ एक अछि। एहिमे बहुत बेसी संख्यामे छात्र लोकनि भाग लैत छथि। एहि मास फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आ मैथमेटिक्स केर ओलंपियाड भेल। एहि प्रतियोगिता सभमे भारतीय दलक प्रदर्शन सनगर रहल। फिजिक्स ओलंपियाडमे हमर सभ 5 छात्र लोकनि गोल्ड मेडल जीतलनि आ भारत पहिल रैंक प्राप्त केलक। पछिला एक दशकमे भेल प्रत्येक फिजिक्स ओलंपियाडमे हमर देशक छात्र लोकनि गोल्ड वा सिल्वर मेडल अवश्य जीतलनि अछि। केमिस्ट्री ओलंपियाडमे सेहो हमर सभ छात्र लोकनि गोल्ड मेडल जीतलाह। ई एखन धरिक बेस्ट परफॉर्मेंस रहल अछि। बायोलॉजी ओलंपियाडमे सेहो हमर सभ छात्र लोकनि मेडल जीतलनि। एहिमे एकटा गोल्ड मेडल सेहो सम्मिलित छल। ओतहि मैथमेटिक्स ओलंपियाडमे हमर छात्र लोकनि 2 गोट गोल्ड आ 4 गोट सिल्वर मेडल अपन नाम केलनि। हमरा देशक युवा शक्ति पर बहुत गर्व अछि। ई देखि कऽ प्रसन्नता होइत अछि जे भारतमे ओलंपियाड्स आ हैकाथॉन्स केर कल्चर निरंतर बढ़ि रहल अछि। हमरा भरोस अछि जे देशक बेसीसँ बेसी युवा एहन फोरममे अपन रुचि देखौता आ भारतक पताका सेहो लहरौता। हमर प्रिय देशवासी लोकनि, जखन कौशल सेहो होय आ किछु करबाक लगन सेहो होय तऽ सभ बाट सहज भऽ जाइत अछि। कश्मीरक पारम्परिक चटाइ वगूकेँ लऽ कऽ आइ जे प्रयास भऽ रहल अछि, ओहिमे एकरे झलकी भेटैत अछि। एकरा मूंज आ धानक पुआरसँ स्ट्रॉसँ तैयार कयल जाइत अछि। एहि चटाइकेँ बनेबाक परम्परा बहुत पुरान अछि। एहि लेल सभसँ पहिने कश्मीरक दलदली क्षेत्रक घास आ मूंजक कटाइ कयल जाइत अछि। रौदमे सुखेबाक बाद छँटाइ होइत अछि आ तखन शुरू होइत अछि हाथसँ बुनाइक काज। दूटा कारीगरकेँ एकटा चटाइ बनेबामे प्रायः 4 दिन लगैत छनि। ई चटाइ विशिष्ट सेहो अछि आ इको फ्रेंडली सेहो अछि। एकटा पैघ विशेषता इहो अछि जे अहाँकेँ गर्मीमे एहिसँ शीतलता भेटत आ जाड़मे गर्मी। पहिने ई कश्मीरक प्रत्येक घरमे देखबामे अबैत छल, मुदा किछु बरखसँ एकर उपयोग कम होबय लागल छल। एहनामे श्रीनगरक गुलाम हुसैन जी आ हुनक बेटी तंजीला जी एकटा संकल्प लेलनि। दुनू वगू क्राफ्टक परम्पराकेँ एकटा नव जीवन देबामे जुटि गेलाह। गुलाम हुसैन जी बहुत साधारण परिवारसँ अबैत छथि। हुनका एहि काजमे कतेको प्रकारक चुनौती सेहो अयलनि, मुदा वगू केर संरक्षणक हुनक संकल्प अडिग छल। देखिते देखिते हुनक एहि प्रयाससँ बहुत रास लोक जुड़ैत चल गेलाह। गुलाम हुसैन जी एहि कौशलकेँ खूब बढ़ौलनि। अपन मिशनमे हुनका स्थानीय स्तर पर सरकारी सहयोग सेहो भेटलनि। आइ तेजीसँ लोकप्रिय भऽ रहल वगू देशक आन भागमे सेहो पहुँचि रहल अछि। हमरा एहि प्रयाससँ जुड़ल समस्त लोक सब पर बहुत गर्व अछि। आइ हमरा सबकेँ लोकल प्रोडक्ट पर जोर अछि। हम वोकल फॉर लोकल केर मंत्रकेँ लऽ कऽ चलि रहल छी। एहनामे कश्मीरक बग्गू सेहो अहाँ लोकनिक घरक हिस्सा बनय, एहि पर एक बेर अवश्य सोचब। संगी लोकनि, अपना देशमे चाह मात्र एकटा पेय नहि अछि, ई अपनापन सेहो अछि। भोरक आरम्भ हो, संगी सभ संग भेंट-घाँट हो वा परिवारक संग किछु क्षण बितेबाक हो, चाह प्रत्येक अवसरक हिस्सा बनि जाइत अछि। ओना तऽ अहाँ लोकनि नीक जकाँ जनैत हैब जे हमर चाहसँ की सम्बन्ध अछि, मुदा आइ हम जाहि चाहक चर्च कऽ रहल छी ओ मात्र स्वादे नहि देलक, अपितु अनेको बहिन सभक जीवनमे आत्मनिर्भरताक नव सुगन्धि सेहो घोरि देलक अछि। उत्तर प्रदेशक बिजनौर जिलाक लखीवाला गाममे सेल्फ हेल्प ग्रुपसँ जुड़ल महिला लोकनि विदुर प्रेरणा स्वदेशी हर्बल टी तैयार कयलनि अछि। एहिमे लेमन ग्रास, गिलोय, मुलेठी, तुलसी, काँच हरदि, दालचीनी, इलायची आ सौंफ सन प्राकृतिक सामग्री सम्मिलित अछि। अपन विशिष्ट स्वाद आ गुणक कारणे ई चाह बहुत कम समयमे लोकसभक बीच विशेष परिचिति बना लेलक अछि। प्रयागराजक महाकुंभ आ दिल्लीक इंटरनेशनल फूड फेस्टिवलमे एहि हर्बल चाहकेँ खूब प्रशंसा भेटलैक अछि। विदेश सभसँ आयल लोकसभ सेहो एहिमे दिलचस्पी देखौलनि अछि। मित्र लोकनि, सभसँ प्रेरक गप एकर शुरुआत अछि। ई सम्पूर्ण प्रयास मात्र 1 लाख टाकासँ शुरू भेल छल। आइ ई ब्रांड देशक पैघ संस्थान सभ धरि पहुँचि गेल अछि। ई प्रयास हमरा बतबैत अछि जे जखन स्थानीय ज्ञान, प्रकृति आ महिला सभक आत्मविश्वास संग अबैत अछि तँ एकटा छोट छिन प्रयास सेहो पैघ परिवर्तनक शुरुआत बनि जाइत अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, आइ देश भरिमे एकटा गाछ मायक नाम अभियानक माध्यमसँ लोक प्रकृतिक प्रति अपन दायित्व निभा रहल छथि। जखन समाज एहि भावनासँ जुड़ैत अछि तऽ बहुत सुन्नर आ प्रेरक उदाहरण सोझाँ अबैत अछि। मित्र लोकनि, अहमदाबादमे जनभागीदारीक अद्भुत शक्ति देखाइ देलक अछि। भाड़ज क्षेत्रमे 1 घंटाक भीतर 3.5 लाखसँ बेसी गाछ रोपल गेल। एहिमे 25,000सँ बेसी लोक जुटलाह। स्कूलिया नेना, एनसीसी कैडेट्स, स्वयंसेवक आ आम नागरिक सभ एहि अभियानमे भाग लेलनि। आबयवला समयमे इएह पौध एकटा घनगर शहरी वनक रूप लेत। एहि प्रयासकेँ गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रिकॉर्डमे अंकित कऽ देल गेल अछि। संगी लोकनि, एकटा गाछ मायक नाम अभियानक अन्तर्गत यूपीमे सेहो जनशक्तिक अद्भुत संकल्प देखबामे आयल अछि। ओतय एकहि दिनमे 12 जुलाईकेँ 35 करोड़सँ बेसी पौध लगाओल गेल अछि। यूपीक सांसद होयबाक कारणे हमरा लेल इहो विशेष गर्वक गप्प अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, गाछ मात्र मनुक्खे लेल नहि होइत अछि, ओ अनगिनत जीव सभक घर सेहो होइत अछि। गुजरातक गिरक जंगल सभमे प्रायः 60 बरखक बाद इंडियन ग्रे हॉर्नबिल फेरसँ बसेरा बना लेलक अछि। ई गिरमे बरखोसँ होइत रहैत संरक्षण आ पुनर्स्थापनक प्रयास सभक परिणाम अछि। हॉर्नबिलकेँ जंगल सभक किसान कहल जाइत अछि। ई फल खाइत अछि आ बीया सभकेँ दूर-दूर धरि पहुँचबैत अछि। ओहि बीयासँ जंगलमे नव गाछ उगैत अछि। एहि तरहेँ एकटा पक्षी जंगलकेँ फेरसँ भरल-पुरल बनयबामे मदति करैत अछि। हम अहाँ सभसँ कहब जे हम सभ अपन जीवनक कोनो विशेष अवसरकेँ प्रकृतिसँ अवश्य जोड़ी। एकटा गाछ मायक नाम लगाबी। आजुक लगाओल एकटा छोट सन गाछ आबयवला पीढ़ी सभ लेल हरियरी, स्वच्छ हवा आ सुन्दर भविष्यक विरासति बनि सकैत अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, हम सभ जनैत छी जे आइ प्लास्टिक प्रदूषण सम्पूर्ण दुनियाक पर्यावरण लेल नमहर चुनौती बनल अछि। सिंगल यूज प्लास्टिकक कचरा कतेको बरख धरि प्रकृतिकेँ नोकसान पहुँचबैत रहैत अछि, तेँ प्लास्टिकक सही निस्तारण बहुत आवश्यक अछि। संगी लोकनि, बिहारक सीतामढ़ीमे वेस्ट टू वेल्थ केर सनगर उदाहरण सोझाँ आयल अछि। एतय कचराक रिसाइकिलिंग कऽ कऽ ओकरासँ आकर्षक बेंच बनाओल जा रहल अछि। एकटा बेंच तैयार हेबामे प्रायः 40 किलो सिंगल यूज प्लास्टिक खपि जाइत अछि। ई मजगूत, टिकाऊ आ आरामदेह हेबाक संग-संग इको फ्रेंडली सेहो होइत अछि। एकरा सरकारी स्कूल, पार्क आ सार्वजनिक स्थल सभ पर लगाओल जाइत अछि। एकरा माध्यमे लोक सभमे पर्यावरण संरक्षणकेँ लऽ कऽ जागरूकता सेहो बढ़ि रहल अछि। एहि प्रयासमे स्थानीय इकाईक संगहि जिला प्रशासनक महत्वपूर्ण भूमिका अछि। एहिसँ स्थानीय स्तर पर रोजगारक अवसर सेहो उत्पन्न भऽ रहल अछि। सीतामढ़ीक ई प्रयास हमरा लोकनिकेँ बतबैत अछि जे रिड्यूस, रीयूज आ रिसाइकिल ई मात्र एकटा नारा नहि अपितु हमरा लोकनिक जीवनक हिस्सा बनैत जा रहल अछि। संगी लोकनि, अहाँ सभकेँ मोन हैत पछिला बेर मोनक बातमे हम गणेश उत्सवक गप्प केने छलहुँ। हम आग्रह केने छलहुँ जे हमरा लोकनिकेँ अपन देशक माटिएसँ बनल गणेश जीक पूजा करबाक चाही। जे पीओपीसँ बनल गणेश जी होइत छथि वा विदेशसँ आयल गणेश जीक प्रतिमा होइत अछि, ओकर बदला हमरा लोकनिकेँ अपन देशक माटिसँ बनल गणेश जीकेँ घरमे स्थापित करबाक चाही। एहि विषय पर अनेक लोक सभ हमरा संदेश पठौलनि अछि आ अपन विचार रखलनि अछि। लोक सभ बतेलनि जे ओ हमर आग्रहकेँ अपनौलनि अछि। ओ सभ स्थानीय माटिसँ तैयार होबयवला गणेश जीकेँ स्थापित करबाक संकल्प लेलनि अछि। लोक सभ लिखलनि अछि जे मोनक बातमे पहिनहि एहि पर चर्च भेल। एहिसँ हुनका लोकनिकेँ उचित समय पर उचित डेग उठयबामे मददि भेटलनि। हम एक बेर पुनः अपन आग्रह दोहराबैत छी। एहि बेर गणपति पूजामे देशक माटिसँ बनल गणेश जीकेँ अपन घर पर स्थापित करी, हुनक पूजा करी। अहाँ लोकनिक ई प्रयास सेहो एक तरहसँ प्रकृतिएक पूजा हैत। हमर प्रिय देशवासी लोकनि, आब हम अहाँ लोकनिकेँ एकटा एहन व्यक्ति दऽ बतायब जिनका विषयमे सुनि कऽ अहाँ लोकनिकेँ बहुत गर्व हैत। एकटा एहन व्यक्ति जे साइंस आ इनोवेशन केर क्षेत्रमे बढ़ि-चढ़ि कऽ काज कऽ रहल छथि। दुनियामे जिनक परिचिति बनि रहल छनि, मुदा एकर बादो ओ अपन जड़ि सभसँ गहींरतासँ जुड़ल छथि। अवसर भेटिते ओ अपन माटिक सम्मान करब नहि बिसरैत छथि। ओ व्यक्ति छथि मणिपुरक डॉक्टर रोनाल्डो लैशराम जी। नाम हुनक रोनाल्डो छनि, मुदा काजसँ ओ एकटा एस्ट्रोफिजिसिस्ट छथि। ओ जापानमे काज करैत छथि आ यंग गैलेक्सीज केर एकटा विशाल समूहक खोज करयवला टीमक भाग रहल छथि। अहाँ जानय चाहब जे ओ आखिर कयलनि की अछि? वस्तुतः ओ एहि सम्पूर्ण समूहक नाम मणिपुरक एकटा सुन्दर झीलसँ जोड़ि कऽ लोकटक प्रोटोक्लस्टर रखलनि अछि। लोकटक टटका पानिक बहुत पैघ झील अछि। लोकटक लेकमे हेलैत फुमरी मिलि कऽ एकटा विशिष्ट लैंडस्केप बनबैत अछि। एना लगैत अछि जे विशाल समुद्रमे छोट-छोट द्वीप हेलि रहल होय। ओहिना यूनिवर्समे ई यंग गैलेक्सीज सेहो एकटा विशाल संरचनाक निर्माण करैत अछि। आइ मणिपुरक लोकटक मात्र देशक नक्शे पर नहि, अपितु विशाल ब्रह्माण्डमे सेहो अपन छटा छिड़िया रहल अछि। ई उपलब्धि प्रत्येक भारतीयक गौरव बढ़बऽवला अछि। एहिसँ हमर युवा मित्र लोकनिकेँ सीख भेटैत छनि जे ओ अपन परम्परासँ जुड़ल रहियो कऽ नव ऊँचासकेँ छूबि सकैत छथि। ई एहन जड़ि अछि जे सितारा सभक दुनियाकेँ सेहो चकचका सकैत अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, किछुए दिनक बाद 7 अगस्तकेँ हमर देश नेशनल हैंडलूम डे मनाओत। एहि अवसर पर हम अपन बुनकर भाइ-बहिन सभक कौशल आ हुनका लोकनिक सृजनशीलताक उत्सव मनबैत छी। हमर ई संगी सभ पीढ़ीसँ चलि आबि रहल परंपरा सभकेँ आगाँ बढ़ा रहल छथि। संगी लोकनि, हथकरघासँ बनल प्रत्येक परिधान कोनो ने कोनो क्षेत्र, समुदाय आ एहिसँ जुड़ल असंख्य लोकसभक कथाकेँ सोझाँ अनैत अछि। ई ओ लोकसभ छथि जे गर्वक संग भारतक सांस्कृतिक विरासतिकेँ संजोगबामे जुटल छथि। आजुक दिन हमर आग्रह अछि जे हम हस्तकलाकेँ प्रोत्साहित कऽ कऽ अपन बुनकर संगी सभक सम्मान करी। आउ हम वोकल फॉर लोकल केर भावनाकेँ आर सशक्त करी। मित्र लोकनि, आइ देशमे जाहि तरहेँ हैंडलूमकेँ बढ़ावा देल जा रहल अछि, ओहिसँ पैघ संख्यामे लोक सभक जीवन नीक भेल जा रहल अछि। पोचमपल्लीसँ पटना आ कुथमपल्लीसँ कच्छ धरि एकर कतेको उदाहरण देखबामे अबैत अछि। आइ एहन कतेको लोक आ समूह अछि जे हैंडलूम केर हमरा लोकनिक गौरवशाली परंपराकेँ नव ऊर्जा आ परिचिति दऽ रहल छथि। कियो पोचमपल्ली इकत केर सुंदर परंपराकेँ आगाँ बढ़ा रहल छथि तऽ कियो महिला बुनकर सभकेँ जोड़ि कऽ वूल प्रोडक्ट बना रहल छथि। किछु लोक केरलम केर पारंपरिक कसाव कलाकेँ संरक्षित कऽ रहल छथि। एहिसँ हमर माय-बहिन लोकनिकेँ रोजगार सेहो भेटि रहल छनि। संगी लोकनि, एकटा आर विषय जकर हम विशेष रूपसँ उल्लेख करय चाहब ओ अछि खादी। हम सब जनैत छी जे खादी महात्मा गांधीकेँ बहुत प्रिय छलनि। विगत किछु बरखसँ खादी बड़ लोकप्रिय भेल अछि। पछिला 12 बरखमे एकर बिक्री 6 गुना बढ़ल अछि। बिक्रीक ई आंकड़ा आब 8000 करोड़ टाकाक लगीच पहुँचि गेल अछि। हमर अहाँ लोकनिसँ आग्रह अछि जे आबऽवला पाबनिमे खादीक कोनो ने कोनो, हैंडलूमक कोनो ने कोनो, हैंडीक्राफ्टक कोनो ने कोनो प्रोडक्ट अवश्य कीनी। हमर प्रिय देशवासी लोकनि, जँ अहाँ सभसँ पूछल जाय जे भारतक कतेक प्रकारक म्यूजिकल इंस्ट्रूमेंट्स अछि तऽ अहाँ लोकनि सोचमे पड़ि जायब। एहन तेँ जे अपना ओतय बहुत रास वाद्य यंत्र आ ओहिसँ जुड़ल परंपरा अछि। एहि तरहक एकटा इंस्ट्रूमेंट अछि त्रिपुराक चोंग प्रेंग। ई ओतुका ट्राइबल कम्युनिटीजमे अति लोकप्रिय अछि। बाँससँ बनल एहि वाद्य यंत्रमे 3 तार होइत अछि। एहिसँ निकसल धुन बहुत मधुर होइत अछि जे सरोदसँ मिलैत-जुलैत अछि। किछु कारणे युवा लोकनिक मध्य एकर लोकप्रियता कम होबऽ लागल छल। एहन स्थितिमे सूरज कुमार देव वर्मा जी एकरा फेरसँ लोकप्रिय बनेबाक संकल्प लेलनि। आइ हुनक प्रयास रंग आनि रहल छनि। ओ चोंग प्रेंगक संगहि ओतुका अन्य पारंपरिक वाद्य यंत्र सभ पर सेहो परफॉर्म करैत रहलाह अछि। कोकबोरोक फोक सॉन्ग्स, बॉल सॉन्ग्स, बंगाली फोक हुनका खूब पसिन्न छनि। आब हम अहाँ लोकनिकेँ एकटा छोट सन क्लिप सुनाबऽ चाहैत छी। एहि संगीतकेँ अहाँ कहियो नहि बिसरि पायब। दादू हनुमानले बोकिसनिए हानिसका नफाली तोला। संगी लोकनि, हमरा विश्वास अछि एकरा सुनि कऽ अहाँ सभक मोनकेँ बहुत नीक लागल हैत। हमरा देव वर्मा जी पर बहुत गर्व अछि। पारम्परिक संगीतकेँ लोकप्रिय बनेबाक हुनक प्रयास बहुते सराहनीय अछि। हमर आग्रह अछि जे अहूँ अपन लगपासक पारम्परिक वाद्य यंत्रक जनतब सोशल मीडिया पर अवश्य शेयर करू। अहाँक ई प्रयास दोसरोकेँ सेहो पारम्परिक भारतीय संगीतसँ अवश्य जोड़त। हमर प्रिय देशवासी लोकनि, काल्हि 27 जुलाईकेँ Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam जीक पुण्यतिथि अछि। डॉक्टर कलामक व्यक्तित्वमे कतेको प्रेरक रूप छल, मुदा हुनक हृदयक सभसँ लगीच एकटा शिक्षकक भूमिका छल। ओ नेना आ युवा सभकेँ पैघ सपना देखबा लेल प्रेरित करैत छलाह। संयोगसँ एहि हप्ता हम गुरु पूर्णिमा केर पावन पर्व मनायब। हमर माता पिता हमर पहिल गुरु होइत छथि। स्कूलक शिक्षक हमरा अक्षर ज्ञान दैत छथि। गुरु पूर्णिमा एहन समस्त गुरु सभक प्रति कृतज्ञता ज्ञापित करबाक अवसर अछि। हम देशक समस्त शिक्षक आ गुरुजन सभकेँ श्रद्धापूर्वक प्रणाम करैत छी। मित्र लोकनि, किछुए सप्ताह बाद हम अपन स्वतंत्रताक महापर्व सेहो मनायब। 15 अगस्त प्रत्येक भारतीय लेल गर्वक दिन अछि। ई ओहि असंख्य वीर सभकेँ स्मरण करबाक दिन अछि जे भारत माताक स्वतंत्रता लेल अपन सभ किछु समर्पित कऽ देलनि। हुनक त्याग आ तपस्याक कारणे आइ हमर हाथमे तिरंगा अछि। एहि तिरंगामे हमर संविधानक आदर्श अछि। मित्र लोकनि, पछिला किछु बरखमे हर घर तिरंगा अभियान सम्पूर्ण देशकेँ एकटा अद्भुत भावनासँ जोड़लक अछि। प्रत्येक घर, प्रत्येक गलीमे तिरंगाक उत्सव देखाइ दैत अछि। एहि बरख सेहो हमरा लोकनिकेँ हर घर तिरंगा अभियानकेँ पूर्ण उत्साहक संग आगाँ बढ़ेबाक अछि। अपन घर पर पूर्ण सम्मानक संग तिरंगा फहरेबाक अछि। संगी लोकनि, प्रत्येक वर्ष 15 अगस्तसँ पहिने अहाँ सभ हमरा बहुत रास विचार आ सुझाव पठबैत छी। एहि वर्ष सेहो अहाँ सभ अपन विचार माई गॉव पर अवश्य साझी करी। हमरा अहाँ सभक सुझाव केर प्रतीक्षा अछि। मित्र लोकनि, मोनक बातमे आइ एतबे। अगिला मास हम पुनः भेटब। देशवासी लोकनिक अनेक नव उपलब्धि आ प्रेरक प्रयास सभक संग। ताधरि लेल हमरा अनुमति दिअ। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।